तोरा कथी भेलौ ने? तोरा कथी भेलौ? माइटे ना ललिया कोनो सोना चांदी ते माटी कोरावेला ना आगे माई कोने भैया, माटी कोरावेला ना आगे माई कोने भैया, माटी कोरावेला ना आगे माई कोने भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई कोनो भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई बड़का भैया माटी कोरावेला ना आगे माई बड़का भैया माटी कोरावेला ना आगे माई आपन भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई बड़की भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई कौने भैया दौरा पहुँचावेला ना। जा रहल छियै तऽ केकर खेतमे कते दूर से बुलल बुलल लिअ, हैरान भए गेलियै। बौआ ये ई बात बता, अहाँके घरवाली किया ने माटि कोड़ै लए अयलैया? अरे जानते छियै ने केहन घर वाली छै, ओहनो लोक के घर वाली होना चाही। देखियौ तऽ अहाँके माय बूढ़ पुरान मैया पार लगेबे हाँ, ओ करतै। तऽ छै, छठि महारानी पार लगाइए। लेकिन कहलहुँ बड़ कोरिया यऽ अहाँके। कहलहुँ कोरिया की से- फेर ना छै, पूरा बेकार छै। केकरा खेतमे माटि लेबै? ए, ई ललमुनिया दीदी खेत में लए लेबै। हाँ। ललमुनिया के दीदी के ओकरे में लए लेबै, प्रेम चल ना। लए लेबै। अहाँ डरै छियै, टेंशन किया लै हमरा छियै? डर छै भौजी, ओ बहुत हर छै। चल, अरे अभी मलियै रे माटि लेले दीपावली में, देखलियै रे केना केना करलकै रे। ओ कोनो छठि नहि करै छै, हर छै कोनो एक ओ छठि करै छै तऽ लेकिन कथी लए गाय काटि के देतै? गाय केहन केहन काटल काटल गछिया जानै छै, हम ओकरा से डरै छी। ऐसे नीक दोसर खेत में माटि ला ऐ, लिअ। दोसर में केकरा में जेबै? दोसर के हम नहि जानै छी, दोसर ओकरे टा खेत जानै एने छी। सुनू ने, सब चलू पहिले ललमुनिया चाची खेत में माटियो बढ़िया छै, बुझलियै? हाँ। अगर ललमुनिया चाची देख लेतै ने खुदान खस्ता फूल चढ़िया खेत में माटि बहुत नीक सुनी छै। ललमुनिया छी गायरो देतै की हेतै? अपन दिया ए, एने सुनू ने, उ ना कथी हम कहै रहियै, ललमुनिया जी वो अथी करै छै छठि के पाबनि, आ जहिया जहिया हमरा माटि के जरूरी होइ छै ने, ओकरे खेत से हम लए के जाइ अरे ओ छियै। करै नहि छै, लेकिन महा हेहरी छै ये। हे, ना की कहै हेहरी छै से, रहि रहि ओकर की कहै छै से अपना लए छै। कमल भैया के एना बतबू तऽ ओकरा से हम कम हेहरी छियै? अरे भौजी, मिरचाइ लगा देबै नहीं, पूरा सुन, देह में। हरी का तऽ सवाल नहि छै। ओकरा खेत के कोरि कोरि के सब घेर के देलकै या हाँ। राजीव छी, गारि देबे करतै बेचारी। अखन अपने खेत के करतै तऽ गारि नहि देबै? गारि ए, देबै तऽ तऽ कथी की हम घर साटै लए लए जाइ छियै कि मकान बनबै लए लए जाइ चलू ने, छियै? कोनो बात ओकरे जे आदमी जे छै या, ओ भूसना के कनिया, भूसना के नहि, कमल भैया के। हाँ। ओकरे पुतोह जे कनिया जे छै ने कमल भैया के, ओ सब दिन ओकर खेत में से माटि कोरि कोरि के अरे लाबै छै। टेंशन नहि हम लियौ। सब दिन देखै ए, छियै। बौआ यौ, एना सुनू तऽ अयतै ने, अगर देखियो लेतै ने हाँ। तऽ अगर हे, प्यार से गप करतै तऽ इएह प्यार खेत से, छियै ललमुनिया आ अगर काकी ओ के। लड़ाई करतै तऽ ओकरा हड्डी पर कबड्डी हम खेल इएह देबै। खेत चल, ललमुनिया लड़ाई नहि काकी करना छै, के। प्यार से आ ओन्ने छै ओकर फूल चलू, चबिया के अहाँके खेत। माइयो बेचारी बूढ़ पुरान भऽ गेल, घरोवाली तहिने भए गेल। भौजी ये आँय? हम- चलू ने, यहाँ अपन अहाँ करू, हमरा आरके माटि बाँटि लेबै। इएह चुल्ही छियै। चुल्ही की बना करबै? देबै। ए बोरा में जरबा लए लेबै, हमे ई बोरा पकड़ि लेबै आ अपना लए की कहै छै से आधा तरकारी में लऽ लेबै। किएकि दूटा चुल्ही बनतै ने। हँ तऽ बौआ, अहाँके कए गो बनेतै? अब अहाँके हमरो दूटा सब्जियो एकरो ने बनतै। बनतै, आधा से बेसी एकरा दए देबै, किएकि अपना कठौतो ने लेबै। अच्छा ठीक छै, टेंशन नहि। जानै छियै, एने जे छै ने अकेले नहि हे यौ, आबै छै लेडीज आर। अहाँके दुनू के तऽ दुइए गो चुल्ही बनत, ननद भऽ जाइ छै, दुइए टा ने बनत। हँ तऽ तोरो दुइएटा बनतौ। दुइए गो बना देबो, हम बना देब, सब चुल्ही एके जगह बना लेबै, बुझलियै? ठीके छै, हाँ। ठीके छै। एक एहन एक ना बौआ बना के लेबै। बढ़िआँ, बौआ नैहरा नहि भेज देलियै। अरे की करे भौजी, माय के कहि रहियै एहन बौस नहि करी तऽ जबरदस्ती कर लगे, पछताबै छी। कोइ एगो करतै। कोइ नहि छै, काटै छै। चलू घुसकी, जल्दी जल्दी लियौ, करू बौआ, बोल के करू। हेतै राख, नहि तऽ हँ हेतै राख, हम उठा उठा लेबै। हे एहन नहि से लियौ ने, इहो माटि नीके छै, ओते बीच में है किया एगो घुसतै? गाना, बढ़िया गाना गाइ ने, हम गाबै सुनी। अहाँ गाबू, गाबू। हाँ। छठी मैया के माटी कोरी कोरी हे घुसकी, अहूँ गाबू ने। छठी मैया हमरा तोरा लचुलही ई बनैबा, तोरा लचुलही बनैबा। इहे माटी सन गाय के गोबरा तोहर घाट निपबा, तोहर घाट निपबा। माटी कोरी जोर से गाबू ने कनी। हे, हमरा आगत का भाई छै। माटी अहाँ सब गाबे ने करै छी। कोरी हो दीनानाथ, तोरा ला व्रत हम करब, तोरा ला व्रत हम करब। डोमारा ठिन जाई है छठी माँ, दौरा हमहूँ लायब, दौरा हमहूँ लायब। हे भौजी, अपने भए गीत जेतै। गावे के चक्कर में ना ने कि से ओने अइते तऽ पकड़ के तोरा पानि में तोरा हे, हे, घुसारि तोरा दे। छोड़ के। ए, अहाँ करू ने, एतने से फौज हमरा उ गारि देने छै, ओकरा तऽ हम बदला लेबै। हमरा तें डरै छै ओकरा से। डरै छै की? हम नहि ककरो से डरै छै। की हम लए कहलहुँ, ए छोरी कथी लए के बाप हम? के गगरी लए के जाइ कोनो छियै। काम नहि करे दैए छोरी। उएह ने अपनो डरै हमरा, हम नहि डरै छी। पता नहि की लए जाइ छी ओकर? अहाँ नहि बुझै छियै भैया के, अहाँके बियाह नहि भेल, एक बेर छिट्टा छीन लेलकै रहए। छिट्टा छीन लेलक। तब की? तऽ अहाँ जितलियै ने? आब कथी गोबर खाइ छियै कि गुँ खाइ छियै अहाँ? नहि जीतै छी। ओकरा से, ओकरा से हम आब तऽ हम नमहर भए गेलियै, पकड़ि कऽ कुटिए देबै। तोरा डर भाग देतै। हे, नहि कथी तऽ भागबै? माटि कोरा देबी, नहि माटि लेल देबी, एकरा डर बेसी होइत रहै छै। एना सुनू ने। जाइ छी, गोली मारि देतै। घाट आर बना लेलियै अहाँ? नहि, ऐसे माटिए करबै, काल्हि घाट बनबै एबै। अहाँ तऽ घाट बनेबै तऽ हमरो खातिर करि देब, बुझलियै? ठीक बौआ छै। एके ठिना एकर माँ भुसकी अहाँ चलि जायब संगमे भैयाके। एके घाट पर करि देबै। एकर माय जे नहि हेतै ने कुछो करल तऽ अहाँ माय अपना कोन करि लेबै, एकर माय कोन हम जाके हाथ दए देबै एकटा। हँ तऽ दए देबै, कोइ बात नहि। हँ, सब मिल जुल कऽ करबै। कियाकि छठि सब मिले जुल कऽ करै छै ने। और की जाने मतलब केहन माथामे बैठ गेलैए। अरे हँ, लाबू ने, करू हँ ने। आइ माटि लेबै। हे, आ तू बस की करी तऽ हम आराम भए गेलियौ। हमे करबै। हाँ, तू बस। जल्दी जल्दी जल्दी, हट ना ना ना, तोरा नहीं, जल्दी तो घर पर। मैया गे मैया, जे सबटा माटि जे छै खोलि लेलकै आइ, आ वही काटो मकाइ हम साइड देबै जंगलवा डाही के। गे के छै गे साइड डाही गे पेट खाउ की गे माटि डाही गे? गे सबटा जे छै से माटि सब खोलि लेलक सबटा। देखो तऽ ई छठि पाबनि की आबै छै, सबटा हमरा खेत के माटि खुनमा बना देलक हन। आइ हम छोड़बै नहि, झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि देबै गै जनमलवा डाही सब गै। आइ लाश शरम एको अथी होइ छौ भैया, ई की करै छी गे? कथी छियै? कथी बार रे? कथी छियै? छोड़ली तू कि नहि पहिले? आइ कथी छियै? माटि लेलियै, कथी लेलियै? अहाँके घर से चलेलियै। के के लागल छौ या काकू? अरे तोरा बाप के लागल छौ रे? अरे खुश ना रे, कथी बात भैया का मैया? आय तू पानि बच रे, तू पानि पकड़ू रे, मजाक किया करै छै? ओकरा पकड़ू ने। कथी बात छौ? देखी कतऽ पहिले रख। कथी टकी? आइ, हमरा मेटैया वाली हमरे नाम छै, बुझलियै? अहाँ बहुत सब गारि दैत छी। पकड़ के कुटु एकरा। मारू मारू मारू। तोरा कथी भेलौ गे? तोरा कथी भेलौ गे? माटि ने लेलियै, कोनो सोना चांदी देलकै। रगा रगा रगा। सबटा माटि हमरा बाबा ये अहाँ माटि लऽ कऽ चलू तऽ, चलू तऽ। हमरा मारत। भुसकी माटि लियौ, माटि छोड़ियौ, माटि लियौ, माटि लियौ। राख हमर माटि राख। आइ हम जे छै तोरा बाहु गाय तू माटि रखली रे। आइ रे रे लाश शरम होइ छौ? बाप के कथी छौ? बाप के जी जाइ छौ बाबू कदर लाभ हम लै हाँ गे, बाप के बड़का बाबू के छियै लेबै। ना माटि ने लेलियै अहाँके घरमे सोना चांदी तऽ नहि ले गेलियै? आँय, छठि के दिन खाना माटि लेलहुँ। हमरा ई खेत के माटि खुनमा कऽ देलक मैया के मैया। साइड आ, एहिमे जे उपजा होइ छलै तऽ साल भरि हमरा चलै छलै घर के घोड़ा। एक लाइन ने काकी, सुनू ने, कनिए टा लेलियो, आप कथी लए गारि दै छियै? आब मानि जो ने, एक धी कतना टा लेलियो यार? बज्जर खसा देबो, चुपचाप माटि के राखि दही, नहि तऽ सतौना पुरखा के हम उड़ाइ देबो। गाय में सतौना पुरखा अपने हगेले, अपने मुँह ले। अगर सजाही तोरा बाप के कर में हगे लगल भाई डाही अपने जल माल बात नहीं। माटि रख चुपचाप। कथी माटि ले? कथी माटि? कथी माटि? कथी माटि? चलू माटि जतबी काश कत भागबै तो से के लागल छौ, बाप के लागल छौ। माटि लेलियै और कथी लेलियै? एक बेर हमरा के लाले भैया डाही ते बाप के देखी चुप रंडी बापक बाप हमर भौजाई के हमर भौजाई से से सिनुरा देबो तोरे सिनुरा है के बाप से का सरात कर देबो। सुन सुन सुन। तोरा बाप सरात कर देबो। तोरा गाय मुँह बेटा डाही दे भाई। हमर भौजाई के मारबे, हमर भौजाई के, हमर भौजाई के मारबे। तीनों गोटा मिल कऽ हमर भौजाई के मारबी। हमर भौजाई के पकड़ू, चल के मार पकड़ू ना, मारि कऽ फेंक दे। कटीवा कर खाना से बात। हे सुनू, लड़ाइ नहि करू। एगो माटि खातिर बेट ठोकी रानी ढुटकुली ओकरा बेटा के खाइ छियै। केना ने कहबै? माटि, केकरो जे छै खेत में माटि खुनि लेतै रहे आ ई उपजा नहि होत देतै रहे तऽ तकरा की हेतै रहे? ककरो कोरे जे छै कोठी में आबि लगै छै, छठी मैया बज्जर के खसै माटि छै। नहि लेबै तऽ ओहिना खल्ला हे ढुको काकी, नहि सुनू। हेतौ उपजा। आगे सुनू, तोरा खेत में जे छै से 12 बीघा में उपजा करै छी हँ, करबै ने। चाउर गहूम, आ हमरा खेत में अहाँके दियादनी माटि खुदे कोरि के ला दैया। मलबा डाही सँ सब माटि खुनि खुनि लेलक हन, एगो उपजा बाड़ी नहि हुआ दैया। काका सुनू, कनिटा माटि हम लेलहुँ एक साल में कतना माटि लए गेलै, गारि देबै हमरा सबके। माटि कोनो उठू, काम ओने भेल। ओने रख, रख। हे जा रख दियौ से सकल छोड़। जो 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 जो। एतऽ राख, हम छोड़ राखू, ओतऽ साइड कर लिअ, एतऽ राखू। चुपचाप पैर देली हमर माटि रख दे। नहि राखबै। जते दूर माटि खुनाइया ओते दूर कते उपजा हमरा अथी होय। शुरू तऽ अहाँके खानदान के माटि कुटला दे तब आँखि नहि रही। लाजे सुता से बना ला दे गे रंडी के से तोरा नानी हमर हे कथी लड़ाइ करै छियै? भौजी हमर तहिने लड़ के बड़ा दिन लड़ गे जानवर डाही गे सैया डाही तोरे जे छै से मार हे जामा के देबो। नहीं, कहिया हे जाम के दे देबो, टुनकी में के देबो। तोड़ दू। बुझलियै? की मानबै पहिले नहि ई कहू। मानबै। अहाँके अपना खेत में अपन खेत के अहाँ उपजा बाड़ी करबै छियै आ हमरा खेत में जे माटि सुनू, खुरैत खुरैत की कहि दै सुनू, छियै प्रेम ई खेत के छै। माटि नीक लागै छै ए, सुनू ने। छठी मैया के चूल्ही बनेबै से नीक लागतै सुन सुनू छठी माय के चूल्ही बनेबही ने हाँ। एक बोरा गहूम आ हाँ। दू बोरा धान हमरा अच्छा, देख खा, ई कहि के खैला डूबल। तोरे आँख लगै छौ, गया गेल छौ, मछली काटि देलौ। अपने हमरा खेत में लेल छौ। हाँ, कहीं जनमलवा डाही कहीं माय के बाप के नहीं तो हमरा बाप एकरा उठा के पटक के साटक दियौ मुक्का कथी करबै माटि लै ले जान नहीं माटि लऽ के नहीं जा देबो नहीं जान देबै तेरा नतीजा पकड़ू तऽ देख देख पकड़ू पकड़ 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 हाँ, दे दे लगा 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 कुटु कुटु दुनू टा लगा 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 कथी सुनबै लगा लगा कथी सुनबै हमर बात पे कहै ढेर छियै भीड़ बनि बा जाए। ना सुनबै अच्छा, जाओ, ना छोड़, सुनबै एकरा ए, छोड़, कुटबै ए, छोड़, छोड़। एकरा कुटबै ना छोड़ माटि लै ले नहि जान देबै अगर जे छै से नहीं जान बचा तऽ ई तीनू जे छै से हमरा बैगन के भरता नहीं हेतै भरता नहि हाँ, चटनी सुनू। करै छै देखै छी की करै आखिर तऽ छठे मैया के लेल जे छै से कनी माटि खुनि लेतै तऽ नहि आब एना करे के चाही नहीं तऽ हड्डी की पर फैसला कबड्डी करली? खेल देत कथी फैसला करली कथी डर भऽ गेल? गाम के बड़ लोग जे इज्जत करै एने छियै आउ, एने आउ। जब ना माटि फेकबी नहि एने आउ, एने आउ। कहलहुँ की हाँ। आब देखी अहाँ सबके तऽ हमरा एनाही कऽ कऽ की कहू माटि खोलि लैया तऽ हम किछो आगे बोल छै लेकिन आब छठि लए लै छियै माटि कनिया आब समझ लऽ कऽ जाउ लेकिन आब दोसर दिनसँ नहि माटि खुनब हम दोसर दिना की करबै माटि हमरा जनमल छै तखनी से हमरा जनमलवा डाही कहलियै हाँ। गाय जनमल ओहि डाही के बेटी कहलियो अपना जनमलवा बाप डाही से कहलियै। सुनलियै। ए, सुनू कहलहुँ की हाँ जे देखियौ उ जे यऽ कोयलापुर वाली हाँ। सबटा माटि खून के माल के घर बना लेलकै आ उ खंगरेठा वाली छै ओहो घर बना तकरा से नहि गेलियै रऽ, भिड़ै लए लड़ै लए तकरा गारि कऽ नहि गेलियै रऽ। कते गहीर कऽ देलक हमरा तें कहलहुँ कनिया की करलक, हम तऽ जे आर एना पापड़ छै ने बना देबै। तऽ लिअ जतनी मारि छै केनाहु कऽ छै आर लेबै एहिमे, आर लेबै बना लेम आब बे तऽ हम की करियै बोरा भरबो करियै एतने ने ललू यऽ आर लेबै कनिटा गर्मी कनि आर भूल ले दिअ की ये छोड़ू ने चलू ने मानि सुनू। गेलै चलू मानि लऽ गेलै कऽ जाउ आ एकटा बात सुनू फुस ना बुआ आब दोसर दिन से हमरा खेत में नहि माटि खुनू। छठे में आम छठे में एगो बात कहू अहूँके तऽ छलै चोरी में हमरा माटि लै खेत में वाला पानि नहि छै ने पानि नहि छलै ओकरा लऽ लेती रहए चूरि कऽ फुला कऽ ओकरा बना लेती रहए भीड़ वाला बहुते लागै छै एहिमे कते मारि छै कहै छै जे रगे नहि सले नहि रहै छै टूट देह में काकी अहाँ मानि गेलियै लेकिन झूठो से कनिटा अहूँ दूगो बात ठीक कहलियै छै जाउ लेकिन हँ एना सुनू तऽ टोला मोहल्ला में केकरो कहबै जे हम ललमुनिया में साल सुनू लिअ ने नहि ललमुनिया दीदी हमरा आरके छठे माय खातिर ने चूल्हि बनबै खातिर लए देलियै माटि आ अहाँ की कनिया। एकदम देलियै गारि देते भाय बाप के उकटि देलियै हर साल में एतऽ माटि हम भरा कऽ जाइ छी जे आब फसल हैत आ साल में जे सब बेर माटि खुनि लेतै तऽ कहू कनिया जे केना ने हमरा दुख अच्छा, हेतै ठीक छै, केना ठीक ने छै, हेतै कोनो बात नहि। एतने टा ने ललू एतने टा ने ललू घर साटे लए तऽ हम मिला जे कहै रहू एकरा से डर होइ छै उ तेसरा साल अहाँ जल्दी जाइ छै, जाउ लऽ कऽ, नहि हेतै ई एना गारि तर गेल। देत बाबा, हाय पकड़ू हाय पकड़ू हाय पकड़ू बाप रे बाप हमरा जे छै से उठबू बड़ा उठबू एकटा खेती पथार नहि एते भरि गाँव में सबके खेत बाड़ी छै केकरो में ने कोनो जाइ छै का कोनो ना, सैया सुनू। दाही से माटि खुनै ले नहि चलू पर ने। पूजा के लिए अगर माटि कोइ लै छै तऽ अहें के ने नीक होइया चलू ने अहाँके बाबूजी। घटि जायत खेत में एते कनि दरद। बुद्धि में नहि यऽ बड़ भए गेलियै चारि गो बाल बच्चा यऽ छठी में कृपा से खेत में दरद छठी मैया के अगर माटि लए जाइ छियै ओकर चूल्ही बनतै तऽ अहाँके कते उपकार हैत कते नीक हैत जे छठी मैया के हमरा माटि लए जाइ छै छठी मैया ई बात तऽ खातिर ठीके कहलियै कनिया लेकिन छठि में तऽ हमरा लोग- समझ नहि एलै छठि में सब लोग की सब कहै छै से- खुनि लै छै ने एहि ललमुनिया तें वही काकी। जे छै से गोस्सा पिता मे कनिया हम ओतऽ से जे छै से नहि देखलियै बुझलियै ओते नहि सुझाइ छलै छठि में जकरा नहि तें अहाँके मानि के बुझलियै करै कि जे छै। के छियै तऽ ओकर आक्रोश कोनो मे बात एना गारि सुनू देलकै। एगो बात कहै छी छठिमे कते नांगर लुल्ला बाल बच्चा नहि छै तऽ अचरा पसारि कऽ भरि गामके भीख मांगै छै हे छठी मैया हमरा बाप पुतहुके हमर बेटीके बाल बच्चा दए दियौ आँय एते अहाँके उपकार भेल एते से नीक तऽ दिन भेलै भेल आइ जे छै से देखलियै जे से कतेक दिन तक जे छै से हमरा दियादनीके बच्चा नहि होइ छलै तऽ हमरा बहिनके नहि तब जाकऽ छठी मैयाके अर्घ जे छै से देलखिन तब जाकऽ बच्चा भेलै से तऽ हमहूँ अच्छा ठीक बुझै छै छी। अब तऽ झुमका गिर गेल यऽ उठा कऽ पिन्ह लियौ हेबऽ देखियौ हेबऽ, दूर हेबऽ रह दियौ आब झुमका गिरलै तऽ की नहि, हेतै लए जाउ लियौ उठा लिअ चलू, चलू, हे लिअ जाउ हे लिअ हे लिअ काकी लस्सी टूटि गेल नहि नहि टूटल टूटा नहि दियौ जाउ लिअ जाउ जाउ लेकिन दोसर दिना नहि आयब अब दोसर खाली की छठे करबै? छठा में आयब पूजा जाउ ने अहाँ सब कथी जे छै से भीड़ लगा देलियै तऽ मजमा लगा देलियै लेकिन ई गलती तऽ हमरो भेलै छठिके लेल कनि माटिए खुनै लए अयलै।